गेलै 120के, आलू दै छै 260के, 70के। हमसब कहाँसँ खबै गरीब आदमी? नमस्कार, टीवी टुडे के ग्राउंड रिपोर्ट में अपने सम्पूर्ण गोटे के स्वागत अछि। हम चांदनी। अखन हम जे पेठिया बाजार लगमे उपस्थित छी, जे जनकपुर उप महानगरपालिका के 7 नंबर वार्ड, 6 नंबर वार्ड, 5 नंबर वार्ड सम्पूर्ण में पकड़ कऽ ई मे ई पेठिया बाजार छै, ऐतिहासिक बाजार छै। आ एहि बाजारमे अखन ई जे दशईके लऽ कऽ एकदम चहल पहल सेहो बढ़ि चुकल छै, लेकिन तरकारी सबके खास कऽ कऽ जेनाकि आलू प्याजके रेट जे छै से एहिके लऽ कऽ अखन जे छै से दाम बढ़ल बात आबि रहल छै। की सत्य छै, एहि पर हमसब बात भऽ कऽ एहिठामके जे ग्राहक सब छथिन एहिठाम कीन कीन मेल करबाक लेल, हुनका सबसँ बातचीत करब। एहिठाम हमसब आलू आलू गोदाममे जाकऽ जे आलू भोक्ता सब छथिन, हुनका सबसँ हमसब बातचीत करबनि जे अखन ई पाबनिमे एक तऽ आदमी आर्थिक अवस्थासँ ओहिना लचीलो हुनकर सब गोटाके अवस्था छै, सब गोटाके समस्या छै। जाहि प्रकार एकटा दशई अबै छलै तऽ दशईके आदमी आगेसँ जे पूरे बाजार रहै छलै, 15 दिन 20 दिन आगाँसँ कपड़ा दोकान अथवा आओर आओर दोकान सबमे आदमी सब भरल, ग्राहक सबके भीड़ चाप रहै छलै। लेकिन अखन एतेक पैघ एकटा जे ई दशईके मेलामे आ जे चहल पहल बाजार सबमे नहि छै, लेकिन खास कऽ कऽ ई तरकारीके बाजारमे जे समग्र जनकपुरवासी खास कऽ कऽ अगर अबै छै तऽ एहि बाजारमे तरकारी कीनऽ अबै छै। लेकिन एहिठाम एहिठाम मात्र नहि, पूरे अखन जनकपुरमे कहल जाय तऽ आलू प्याजके सबसँ बड़का जे छै से ई रेट जे छै से बढ़ल जाइ छै दिनसँ दिन। जेनाकि कम होबऽके चाही जहाँ तक, लेकिन तहाँ तक रेट बढ़ि रहल छै। की सत्य छै, कतेक समस्या भोगऽ पड़ि रहल छै, एहिठाम हमसब जे छै से बातचीत करब दुनू समग्रमे, जेनाकि आलू प्याज बिक्री व्यापारी सबसँ आ एहिठाम कीन मेल करऽके जे आयल छथिन ग्राहक सब, हुनका सबसँ सेहो हमसब बातचीत करब। तहिना हमरा सबके बीचमे जे एहिठाम बाजार करबाक लेल ग्राहक आयल छथिन, हुनका सबसँ बातचीत करबनि। की नाम भेलै? हमर नाम भेल लरुवती महतो। घर कहाँ छै? जनकपुर, 10 नंबर। लरुवती जी, जेना अखन अहाँ सब एलियै तरकारी किनबाक लेल, खास कऽ कऽ आलू प्याज पर बात करै छी, कि वास्तवमे महग छै? बहुते महग छै। हमरा सब गरीबके लागी मजदूरी कऽ के हमसब लबै छी। मजदूरीमे हमरा कम दैए, कमाइ छी 1 रुपैआ आ एक खर्च भऽ जाइए बाजारमे 2 रुपैआ। सब महगाइ भऽ गेलै। आलू प्याज भऽ गेलै, प्याज भऽ गेलै 120के, आलू दै छै 260के, 70के। हमसब कहाँसँ खबै गरीब आदमी? लघुमती जी, हम एकटा चीज इहो पूछब जे अहाँ सबके एक रंगके रेट छै एहि बाजारमे कि फरक फरक रेट छै? एक रंगके रेट नहि छै, नहि छै एक रंगके कत आ एको रंगके छै। कतहु छै अहाँके ई छानिके जे बेचै छै बाजारमे, से ओ घटी कहै छै दै छै तऽ घटी दै छै तऽ ओ 60 रुपैए दै छै, 260के आलू दै छै। आ शटरमे दै छै 270के। आ प्याज दै छै 210, अथी 110के, आ शटरमे दै छै 220के, 120के। से तेनामे रेट भऽ जाइ छै। तऽ आब ओ कहै छै घटी तौलै छै आ हमसभ कहै छी हम घटी हइ नहि हइ, हमसभ तऽ घरे लऽ जाइ छी, जोखै नहि छी, हमसभ तराजू किलो नहि रखने छी। आब ओ बढ़ाइयो दै छै दाम आ घटी दै छै, तऽ हमसभ केना खबै से बला? बहुत ज्यादा समस्या भऽ रहल छै। बहुते समस्या भऽ रहल अइ सभ महिलाके। सुनू हिनका सबके बात, जेनाकि एहिठाम बाहरमे जाहिठाम जे आलू बिकाइ छै ओ आलू अहाँके 260 रुपये दै छै, अगर गोदाममे जे आलू बिकाइ छै ओ 270 रुपये मतलब अहाँके पसेरी बेचै छै। जेनाकि एक ठाममे एक ठाम जखन जे बाहरमे ओ बिकाइ छै, ओहिमे कहल जाइ छै जे घटी देल जाइ छै। ई कोन रंग रङ्गके बाजारके अनुगमन करै छै? कहाँ गेलै अनुगमनकर्ता, जे आदमी एहिठाम एक ठाममे जब एतेक खुलेआम तरीकासँ कहि रहल छै कि घटी बेचै छै, ओहिठाम 260 रुपये बिकाइ छै, गोदामवला 200 जहाँ सस्ता होबाक चाही ओतऽ 270 रुपये जे छै से आलू देल जाइ छै। हमसब अहिना जे छै से आर ग्राहक सबसँ बातचीत करऽके प्रयास करै छी। तहिना हमरा सबके बीचमे एकटा आंटी जी छथिन, हुनकासँ बातचीत करब। आंटी जी, की नाम भेलै? रानी देवी ठाकुर। केना ई बाजारमे आलू प्याज अथवा आओर अन्य तरकारी सबके भाव जे छै से बढ़ल छै? बहुते बढ़ि गेल छै सब तरकारीके रेट अभी। भाव बढ़लासँ केहन समस्या भोगऽ पड़ि रहल छै अहाँ सबके? बहुत दिक्कत भऽ रहल छै हमरा सबके समस्या, मतलब एते महंगाइके कारणसँ, मतलब कमाइ अनुसारसँ तऽ मतलब आमदनी होइ पड़लै ने खर्चा अनुसारसँ, से तऽ नहि भऽ रहल छै, तऽ दिक्कत भऽ रहल छै ने हमरा सबके। एहिमे जेना अखन ई आलू प्याजके कहि रहल छै जे फरक फरक रेटो सब छै, केना छै? फरक दुकानमे फरक तरीकाके रेट छै। ओ तऽ सब चीजमे छै, एकेटा तरकारिए चीजमे नहि छै, हर चीज नहि ओना छै, लेकिन एक रेट फिक्स होइ पड़लै। अपना सबके फिक्स रेट कोनो चीजमे नहि छै। देख रहल छी कतहु 110 के 120 के जे छै से किलो छै प्याज पर। आलू कतहु 270, 280, 260 के बिका रहल छै। एकटा एतेक टाके पेठिया बाजारमे हजार रङ्गके भाव छै। एहि प्रकार हमसब दोसरो आदमीके राय जानऽके प्रयास करै छी। तहिना हमरा सबके बीचमे जे आलू प्याजके व्यापारी छथिन हुनकासँ बातचीत करब की कारणसँ एतेक महग भऽ रहल छै। की नाम भेल अहाँके? दिलीप शाह। दिलीप जी, अहाँके एहिठाम व्यापारी कऽ रहल व्यापार कऽ रहल छी आलू प्याजके? जी जी। की कारणसँ एतेक महग भऽ रहल छै? कारण कुछो नहि, अपना नेपालमे ओकर उत्पादन न है, ई सब इंडियासँ अबै छै, तऽ इंडियाके ऊपर दाम छै। इंडिया अगर सस्ता होतै तऽ नेपालमे सस्ता होतै। इंडियामे तऽ सस्ता रहबे करै छै, लेकिन ओतऽ 40 रुपैआ अगर प्याज रहै छै तऽ एतऽ 100 भाव ऊपर रहै छै। ये भाव ऊपर रहै तऽ अहाँके कस्टम भनसार है 20%, पहिले ओ टी रहलै, डी टी ओ रहलै 40%, अभी 20% कहलकै। भनसार हमरा सबके 20 रुपये किलो पड़ै है। 1 किलो प्याज लाबैमे 20 रुपये किलो भनसारे पड़ै है। नेपालमे के मतलब उत्पादन नहि भऽ रहल छै, अहाँ सब इंडियासँ लबै छै। तहिना हमसब दोसर व्यापारी सबसँ सेहो बातचीत करैके प्रयास करब। तहिना हमसब जे छै से आलू प्याज लगायतके जे किचनमे सम्पूर्ण दालि तालि जते हम अहाँ उपयोग करै छी खायवला सामग्रीमे दिनचर्यामे, ओहिके गोदाममे होलसेलमे हमसब आयल छी। हमरा सबके बीचमे व्यापारी छथिन, हुनकासँ बातचीत करब। जे अपनेके स्वागत छै। अपने धन्यवाद। हमर नाम सूरज कुमार साह भेलै। जनकपुर आलू प्याज व्यवसाय संघके हम कोषाध्यक्ष सेहो छियै। जेना सूरज जी, हम अहाँके सङ्गे बुझऽके प्रयास करब, जखन अहाँ कोषाके कहै छी कोषके अध्यक्ष छियै आ कोषके मालिक सबसँ पैघ मालिक होइ छै, जेनाकि एहिठाम बहुत रास समस्या सब अहाँके देखलहुँ हेँ, बहुत रास समस्या सब एलैए, मूल्य सब जे छै से फरक फरक छै। कतहुके अहाँके 270 के 280 के, कतहु अहाँके बाहरमे 260 के बिकाइ छै। घटीके बात सब सेहो एलैए। एहिपर अहाँ सब किया नहि नियन्त्रण करै छी, किया नहि पचासो देखबै छियै? आ घटी तऽ प्राय ओहन व्यापारी सब नहिए छै, लेकिन विभिन्न टाइममे कोनो कोनो ग्राहक सब जरूर कम्प्लेन करै छै। आ कोनो कोनो एक आध आदमी ओहन भऽ जाइ छै जे मानिके चलू गलत काम करै छै, ओहिके वजहसँ सबके तऽ खराब नहि कहल जा सकै छै। आ मूल काम तऽ अपनेके जे अभी महँगाइ छै, आ जे मैटरपर हम अहाँ अभी बात कऽ रहल छियै, तऽ महँगाइ होइके कारण जे अपनेके कनिका टाके कारण नहि छै। आब एकर विस्तृतमे जेबै अपने तऽ बहुत लम्बा चौड़ा इंटरव्यू भऽ जेतै, ताहि लागी अपने शॉर्टकटमे अगर बात कयल जाय तऽ अपनेके महँगाइ होइके कारण गवर्नमेन्टके जे खराब नीति छै, ई बहुत बड़का समस्या छै। मानिके चलू अपनेके भनसार हरेक चीजमे, आलूमे, प्याजमे, चावलमे, दालमे बारम्बार बढ़ि जेनाइ है ने, एहि सबके कारण भी अपनेके महँगाइ बहुत बढ़लैए। आ इहे अपनेके जेना हमरा अहाँके जे पड़ोसी देश इंडिया छै, आ जेना हम अहाँ हुनका एते नजदीकमे छियै, अगर गवर्नमेन्टके एगो बढ़िआँ नीति नियम रहितै, गवर्नमेन्टके एगो बढ़िआँ सिस्टम आओर प्रोटोकॉलसँ काम करतै, तऽ एते महँगाइ आइके डेटमे नहि होइतै। ये जे सामान हम अहाँ आइ बाजारमे प्याज अगर 100 रुपैआ किलो लै छियै, तऽ उहे अभी अपने इंडियामे जे जेबै तऽ ओ अपनेके 50 रुपैआ किलोमे मिल जाइ छै आदमीके। तऽ ई सब एगो बहुत बड़का समस्या है। एहिके कारण अपनेके एते बड़का डिफरेंस भेलाके कारण बाजारमे तस्करी भी बहुत ज्यादा बढ़ि गेल छै। आब जखनते 50के सामान 100मे मिलै छै तऽ आदमी, कोनो भी आदमी, एक तऽ अपना देशमे ओहिना इकोनॉमिक क्राइसिस छै, तऽ लोक चाही हमरा 2 पैसा सस्तामे मिले, तऽ लोक जाके ओहि इंडिया ओहि पार जाके चोराके नुकाके पैठारी कऽ के बहुत सारा चीज एहन है जे बाजारमे अबै छै। अहाँ सब कहाँसँ अनै छी सामग्री? हमरा सबके तऽ जे भी छै अपनेके सामान इम्पोर्टे भऽ के अबै छै। जे इंडियन आइटम छै, तऽ ओहि इम्पोर्टवला आइटम सब अपनेके हमरा सबके ज्यादा महँगा भेलासँ कि ओहि अपनेके व्यापार करैमे बहुत असुविधा छै। आओर ग्राहक तऽ बाजारमे ई नहि बुझै छै कि अहाँके इम्पोर्ट के सामान है तऽ अहाँके महँगा होतै। बाजारमे तस्करी कऽ के सामान जे अबै छै सस्ता मिली, तऽ ऑब्वियसली ग्राहक ओ सस्ता सामान खोजिए। तऽ एहि सबके चलते हमरा सबके व्यापारमे अपनेके समस्या भऽ रहल छै। एकटा चीज हम अहाँ सब पूछऽ चाहब आब लास्टमे, छोटकरीमे अपने जना दिअ, जेनाकि एहि कारणसँ ई महगाइ जे बढ़ि रहल छै, एहिपर सरकारके ध्यान नहि जा रहल छै, सम्बन्धित निकायके ध्यान नहि पुगऽके कारणसँ एहिमे अहाँके चुनौती, व्यापारी सबके चुनौती, आ प्लस जे अखन अहाँके आर्थिक अवस्था सबके 2 रुपैआ 2000 के ककरो तलब छै तऽ ओ एहिमे 4000 आदमीके खर्चा छै। ई भऽ रहल छै कतहु ने कि कतहु जे मतलब जातीयता कहै छै जे अहाँके जे ई पब्लिक सब सङ्गे भऽ रहल छै कि नहि भऽ रहल छै, आम नागरिक पिचा रहल छै कि नहि पिचा रहल छै? आम आम नागरिकके बहुत बड़ा समस्या छै जे डेली कमाइ छै खाइ छै। एहि जे एगो कोनो प्राइवेट जॉब करै छै चाहे कोनो एगो छोट छिन गवर्नमेंटलो जॉब करै, जकर सीमित अपनेके तलब छै, ओकरा लागि बहुत बड़का समस्याके ई समय छै। देखियौ, दशईंके मुखमे चलि एलियै, पबनी त्योहार छै, आदमीके खर्चा मानतै नहि, खर्चा हेबे टा करतै, अहाँ पाबनि करबे करबै। आब दशईंके मुखमे गवर्नमेंट कनिका दिन पहिले भक्कड़ जे ई तऽ सरकारके अंडरमे छै, अपनेके नूनके दाम बढ़लैए। जे नून मानिके चलू बाजारमे लोकके 20 रुपैआमे पहिले मिलै छलैए, आब ओ नून मानिके चलू 30 रुपैआ मिलै, 10 रुपैआ किलो नूनमे बढ़ि गेलैए। आ आलू प्याज तऽ स्वतः महगे छै। आ ई प्रॉब्लम आइ 2 सालसँ चलि रहल अइ। मोटा मोटी बीचमे गवर्नमेंट एहन स्थिति भेल रहै कि आलू प्याजमे अपनेके भैट लगा देलकै। बहुत हमरा सबके आन्दोलन आओर प्रयासके बाद हमसब आलू प्याजमे से भैट हटबेलियै। गवर्नमेंट तऽ भैट हटलकै, लेकिन ओहिमे की भेलै, अपनेके अग्रिम टैक्स 10% जोड़ि देलकै, 13% हटाके 10% जोड़ि देलकै। ताहिके कारण भी अपनेके आलू प्याजके बाजार भाव नहि घटि सकलकै। आओर प्याजके कनि शॉर्टेज भेलासँ, इंडियामे भी कनि शॉर्टेज भेलासँ अभी तक प्याजके महँगाइ हइ। तहिना हमरा सबके बीचमे जे एकटा ग्राहके छथिन किनमेल करऽके लेल। की नाम भेलै? अनिल शाह। अनिल जी, एहिठाम सुनऽमे आबि रहल हमरा सबके जे आलू प्याजके दिनों दिन भाव बढ़ै छै, तरकारी सबमे वृद्धि देखै छी जे दाम भऽ चुकल छै, की सत्य छै? सत्य बात है। सब चीजके अथी प्याजके अहाँके सब बढ़ि गेलै, आलूके बढ़ि गेलै, सब हरा सब्जी सबके सबके रेट बढ़ि गेलै। हाँ, टोटल चीजके। साग जे रहली है तऽ 40 रुपये 30 रुपये किलो से अभी 80 रुपये 100 रुपये किलो दे रहल है। हाँ, सब चीज सब महँगा भऽ गेलै। कतेक समस्या अहाँ सबके भऽ रहल छै ई जे रेट दिनों दिन बढ़ि रहल छै? महँगाइके कारण से हमरा सबके बहुत हालत खराब भऽ गेलै। अहाँके मिनिमम अगर पूछब तऽ अहाँके तलब कते छै? तलब हमसब अथी अथी सब छी, मतलब लेबर क्लासके आदमी सब छी, कमाइ छी 200 400 500 कमाइ छी, ताहिके बादमे ई सब करै छी। ओना घर फैमिलीके बारेमे नहि पूछब, कते घर फैमिलीमे आदमी छी अहाँ सब? हमसब 4 परिवार छी। 4 परिवार छी। आ बड़ी कठिनाइ भऽ गेलै हमरा सबके परिवार चलाबैमे। समस्या भऽ रहल छै। समस्या भऽ रहल है। एहिमे रेटो सब फरक छै? आलू प्याज सबके आइ एहि दोकानमे किछु आओर रेट छै, आओर दोकानमे किछु? ना, सबके मिली भगत, सबके एके रंगके। सब गोटा एके रंग? एके रंगके सबके, ओहिमे कोनो दया माया। दोषी केकरा मानै छी अहाँ सब? एकर दोषीमे सरकारेके मानै छी कि केकरा मानबै? जे ई सम्बन्धित निकाय छै हुनका अहाँ सब दोष मानै छी? स्थानीय तहके जे है सरकार है तकरा सबके हमसब मानै छी एते महँगाइ के। बहुत बहुत धन्यवाद। हमसब ग्राहक सबसँ बातचीत केलहुँ हेँ, तहिना जे व्यापारी सबसँ बातचीत केलहुँ हेँ जे हुनका सब कैला एहिठाम रेट बढ़बै छथिन। हुनका सबके जेना व्यापारी सबके समस्या जे हमरा सबके भनसार तीरके लाबऽ पड़ि रहल अइ, ओहि अनुसारसँ हमसब थपबे करबै। जे एहिठाम उपजौनी नहि भऽ रहल छै, किया आखिरकार किसान सब एहिठामसँ विदेश जाइ छै, ओ किसान अपना देशमे किया नहि उपजौनी करै छै? एहिठाम अहाँके पानि छै, सम्पूर्ण चीज छै, तकर बाद अहाँके सरकार सब पैघ पैघ बात करै छै कृषिके लऽ कऽ, एतेक बजट लबै छथिन, कहाँ आखिर ओ बजट चलि जाइ छै? किया नहि अहाँके किसान सबके उपलब्ध करबै छै जे ओसब उपजौनी करतै अपना ठाममे, आ एहिठामके सामान एहिठाम आदमी किनतै आ कीन मेल बेचथिन बिखनथिन, आ बाहर से अन्य ठामसँ जे छै से बाजारसँ अपना सबके नहि लाबऽ पड़तै। एहिठाम समस्या देखलहुँ एतेक टाके पेठिया बाजारमे सभतर सब रङ्गके रेट छै, एहि दोकानमे किछु आओर छै, आओर दोकानमे किछु आओर। सबसँ बड़का दुःखके बात ई छै कि एहिठाम मूल्य जे छै से अहाँके एक रङ्गके रेट नहि भऽ सकल छै। एकटा बाजारके अनुगमन जे छै से अहाँके कहियो काल 6 महीना साल भरिमे 2 सालमे होइ छै, लेकिन अखन आदमीके आर्थिक अवस्था कमजोर छै। एहिमे सरकारवलाके सम्बन्धित निकायके ध्यान आकर्षण होबऽके चाही जे हिनका सबके केनाके सहज बनेतै। अधिक बड़का अवस्था कमजोर भेलाके बाद आदमी सब घर परिवारमे अखन दशईंके समयमे जे छै से घरमे आदमी सब एतै, आ जकरा घरमे सैलरी कम छै, आदमीके जे छै संख्या बेसी छै, ओ घर परिवार केना कऽ कऽ जे छै से एहिमे चलेतै? एहिठाम हमसब वएह बातके लऽ कऽ एहिठाम एलहुँ हेँ। ध्यान आकर्षण होइ सम्बन्धित निकायके, एहिपर जल्दीसँ जल्दी जे छै से अपन चासो देखबथिन। अखनके लेल जे छै से हम विदा लेब सहकर्मी सङ्ग। नमस्कार।